श्रोता बंधु नमस्कार। ऑल कॉल आजुक शब्द विमर्श के आरंभ एही शब्द सँ करै छी। एकर अर्थ होइत अछि तन्नुक, कमजोर। कोनो कमजोर वस्तु लेल एहि शब्दक उपयोग हमरा लोकनि करै छी। हे, घड़ी के हाथ नहि लगबियौ, ई ऑल कॉल के छै, लगले खराब भऽ जायत। आ अलप जीवाह एहू शब्दक उपयोग ताही अर्थमे करै छी जकर जीवन अल्प हो। अलप जीवाह माने अल्प जीवन वाला कोनो कमजोर वस्तु लेल एहू शब्दक उपयोग हमरा लोकनि करै छी। आ अलप जीवाही एहि शब्दक प्रयोग एहन स्त्री वा बच्ची लेल करै छी जे कनेकेमे बेराम पड़ि जाइत अछि। और एकरा की कहै छी, कनिए खटत आ कि लगले बेराम पड़ि जायत, बड़ अलप जीवाही अछि। आ अकूत, अकूत शब्द केर अर्थ होइत अछि बड्ड बेसी, अगणित। हुनका पाइ के कमी छनि, अरे अकूत धन जमा कऽ कऽ रखने छथि। आ अकच्छ, अकच्छ माने दिक करब या दिक होयब, उद्विग्न कऽ देब, आजिज कऽ देब अथवा आजिज भऽ जायब। फल्लाँ तते काले बैसि कऽ गप्प लड़ौलनि जे अकच्छ कऽ देलनि, माने आजिज कऽ देलनि। आ हम हुनकर पाछाँ छोड़बनि तते हम तगादा करबनि जे अकच्छ भऽ जेता। आ श्रोता बंधु, हम अपनेकेँ अकच्छ नहि करऽ चाहै छी, तेँ आजुक शब्द विमर्शकेँ एहिठाम विराम दै छी। नमस्कार।